कत गेलो मतारी रे रे आय अरे तोरा खाली मोबाइल पर ध्यान मतारी कत गेलो कहां छी है घर में है। हां घरे छी कहू ना एकरा मोबाइल the they छी एकरे चलबे लागी ओए देखे चलो ने रे पड़ती ना हतिया कथि लाली यहां करे ओए खाना बनेलिए दाल छोकेले बाकी बच गेल छोक लेलिए झकास। हां चलो ना खा ले अभी हम ना खाबे उठ उठ चल चलो ना दीपक दीपक खाना छै नीक लागत। अरे उठ ले रे की कहै छ सुनै नै छ की कॉपी ले चल पहिले पहिले ला मोबाइल दे दे ने मोबाइल कत पर जेतै यौ ए कत जाई परे सब दिन ए किताब लके जो ले ले जो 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 लइका वीडियो को देखे देता जो ने तब देखिया कॉपी लन ल ले मां कहां के त खाली दीपक चुप यहां दीपक खाना लू भोरे भोरे जे हम देख के आबै छी कान उखाड़बो सीधे हम ससुरा यौ खाना लियो यहां चुप जाओ खाना लू बने हम खाबे हमरा भूख रे तू देखबे तू चपली आबे लगबो हम भूख लागल देखबे तो जाओ आगा में ठीक है तो कह जो चल चल ले जाओ नहीं खेबै त हम की करू। सूरज आना रे अरे चोर जका जे रहि जखन जे झापर जे मारबो ना। सूरज कहाँ गेलो मम्मी ठीक से रह ना पर बोरा लगिया मम्मी के ना देखे छी आओ तू ओकरा पढ़बो कि ओकर मम्मी के पढ़बो चुप ना तो आइ रे तोरा कनको ना डर लगै छै एक झापर जे मारबो ना बैठ कुर्सी लगिया के जो अच्छा कुर्सी लगिया बैठ। मम्मी कहाँ हो घर में हो बजा भी न त कहाँ बैठ कहाँ हल्ला करिए ना देख तो डर लग चुकिन करे तो बैठ बैठ दोनों पर या ये जाबर सवेरे चलिए आई हां बैठ एक बस ना कुर्सी लगे आव ना ये बैठ ना। अरे चले पढ़ लिख क ख ग सब लिखता कथि सब काल खन रोई देने ए माराव अल्लाह ये बैठू ना आइ आव ना एक तारी ओइ कतारी पजरा में बैठू ए पढ़ ना तो कुछ एम है ए अरे तू पर काल खाने देलु छे लिख उ त साफी नहीं पढ़ में तेज बुसकोल हा छोड़ दियो ना कालिया कत के तैयार भेल छी नहीं कतु के बाजार कनी जबै साँझ में ई हां तरकारी फरकारी लावा हम छी हम कथि लिखिए ए रे देखबे तो जे मन से लिख जे मन से कथि देखै छ चपन देबो हम। अच्छा तू ऊपर ओइ दिन जे गेल रही दुकान वाला के जे पैसा से the देली ओकर। हां त हम ही the देलिए the देली हां आना रे कपड़ा लाए ए हां तो से the देली के है आ काल वाला चेक कर दा ना ये करी छु रुक ना बतियाई छी पढ़ ना तू कहलिया कोनो बात है ना तो धीरे से कह के हमर बेटा नहीं है ससुरा पर बदमाश है कहि दे यार बुझ जाय से बुझ जाय है कथि बुझै छी सब चीज बुझै छै कहलिए काल वाला त नहीं लिख लियोगा रे तू कैला हम पढ़ ना तू परीक्षा आउ तोरा एक त उ केना पढ़ै छै केना पढ़ै छी रे कोनो बात भेल ना त मतारी दर्जा करे से कहि दे बुझलिए कहलिया आय ये होमवर्क नहीं बनेले को गो बात न बतिया दी छी रे रे तोरा हम अरे फट जल्दी सुन दे भाई सुन दे ये मेरा अरे आ कोनो बात जो तो केला फट दबर के छी केकरो हैं बड़ी बदमाश है उनके बेटा। आ सुन त हमर बेटा जे है ओकरा जोरे तो अर्जुन जोरे केला खेलित रहे नहीं कुछ कहै छियै चल जाय हम कोनो दिन रे ठीक से रे अरे कोनो बात के भंडा फोड़ दे त फेनु बात में दिक्कत होई देख छी ना केहन एकर मतारी आज रे कहने कपड़ा दिया त हम दुकानदार के कहि देने छी काल्हि खनी दे हम लेके चलि आए। हां इहो छोड़ लागल ए जो पर के जो रे अर्जुन एना कर जो तू घरे जो जो घरे जो हम आबै छी जो कैला जो ना काम है हम आबै छी कनका देर में तो जो जो तैयारी वारी बाकी स्कूल के तैयारी होई जो रे जो बोरा धाया जो चलि गेल। आब कहू ना राति जे फोन करी तऽ केला न उठे सुति रहल रहे बड़ जल्दी सुति रहै छी। हां तऽ ठंडा के मौसम में तऽ सुति रहल। बात है कि बगल में रही सुति सुतल रहै छै उहे अर्जुन माँ के महतारी। की कहू बीच में छोड़ा के धऽ दै छी तैयो बात करे में दिक्कत होइत रहे कि हम रही सुनैत नहीं रही। तऽ बारी दिसन चलि के अहाँके बात करैत रही जहाँ तऽ राति फोने न उठाबे आ बड़ जरूरी बात रहे। हम कही कि राति चलि आइ भेट 9-10 तऽ बजे तऽ अहाँ तऽ फोने न उठे। ठंडी मौसम ही ना तऽ सवेरे खाना ना ठंडीए मौसम में भेटे में निमन लगी है कि तऽ जल्दी सुति रहल। अच्छा ठीके है हम जाइ छियै आ काल्हि खनी हम जहाँ रही कहने ना तऽ हम उहे बोल ले उहे चमकौए है। जाओ मम्मी गाय। हां खाइला के देनो खाइया रे पापा कहाँ छो रे? पढ़ेबते छले हमरा कल के जो के हमरा काम है ताले तू स्कूल जाइए पढ़ेबे कर चलबे छोरा के ले छोड़ कोनो काम है त चल तू खा ली स्कूल जा पड़तो ना। चल कतऽ गेलै? हां कथी कर छियै? ए अर्जुन के खुआबै छलियै ग। खुआबैत रहली कि ओकरा बिगाड़ैत रहली? की बिगाड़बै? चलू ना खाना खाना की छियै एमे दू तोरी के खट दबर हाथ लगा दे छी कथी है नै जाहि बुझबै हमरा लागी होते दा। अच्छा केमे आगे में केना करै छियै? अहाँ दुनू के केना करै छियै? कोनो सब दोसरे सामान है त कुछ होते त घरे के लागी हेतै ना। घर नै घरे के लागी नै दोसर कोई के सामान है त रास्ते में केन the देलियै? त देखी केहन है केहन है देखी साड़ी ले लिया। हां साड़ी हमरा खाती है गई मारबो ना एक के थुत ना थुत ना हम फोड़ देबो। निमन साड़ी है दुनिया या भेस्ट हमर तो आ ना how सनका बता अही द्वारे हम घर रहै छी बुझली कि नै? त ओने केना the आइली त अहाँ बता जोर से केना के मुंह दी गे देखबे तो आज मुंह दी हमरे नै करी नै करी कुछ सुन तालु खा लाब ग कथी ना खेबे हम जाब आबै छी केना केना कर जमाई दिन से खाना नै पकाबो से हम कहि देलु। हाथ लगा देही साड़ी में की गर्दा लागि गेलै गर्दा ओइमे आके मैं चाट लिउ जु जी। अहाँ देखबै यहाँ मुंह लगाए तू त अहाँ के जे काम से करूगा चल जा घर पे जो मोहरा कर जे खाओ ई करू ना खेबे हम कथी है आइ दिन सब बनेबो ना देखबै यहाँ मुंह लगाए नहीं बनत नहीं छीन लेना जबरदस्त छीन ना कनका छीन ना कनी की कह दो बाप जी ले जाओ जाओ नहीं खाब तो जाओ निकलो। खराब कइने रही कहाँ गेली? आय आओ ना निकलू ना बाहर आओ ना। कहाँ सूरज? कहाँ है सूरज? आय मत रे कापी धा दे हठ बोल हमरा तो हाथे में कापी ले ले पढ़वा ए ये कपड़ा लेने हां ये कपड़ा ले ली सूरज लागी नहीं कहने चलिए सूरज ले देखी दा कैमरा आता ए चरा के देहे लागल है ले धरता तोरा लागी है ये बियोती साड़ी के ले अहाँ पर बड़ छजल हमने अपना पसंद से ले लिया। आबे बोल चल अकेले खेल छी ए रे सार बड़ बढ़िया भेस्ट रे रे के आइन दल को रे तोरे पापा किन देल को रे हमर मम्मी के किन देल के ए तोर मम्मी लागी आइन दल को आ तोरो लागी। ए अरे सार काल जे पन्नी में लायल छलै बुझाइ एकरे लागी छलै। आ सुन त रे अथी तोर मम्मी के साड़ी पियर कलर छलौ। अरे सार जो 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 घर जो जाइ छियै मु मम्मी के कह। मम्मी मम्मी हां कनी छै खाना छी कॉल में की कहली सुन गई। हां देखी कोना कोना ताके छी की भेलो कथि हकमै छी रो गई पापा हो पापा हो। हां पापा नहीं हो। हां से नहीं। हां अस्थिर से मन अस्थिर कर रुक। हां ओना की ताके छी तू? काल जे कपड़ा ले ले छलुआ। हां गे सूरजा के नहीं पढ़बी हो? हां हां सूरजा के तेकरे मम्मी लागे ओकरे लागे कपड़ा छले ले ले। ए ओकरे लागी लोन छला। हां ए तब हेतै की कहै छै पैसा से देना हेतै लाइव देना हेतै पैसा ना फ्री में कहै छलिए सूरजा गई में आगे में फ्री में बल दोपहर में देलके बलू हमरा हमरा मम्मियों के ओकरो ओकर मम्मियों के। हां दुनू कोई के देल आगे में आगे में बरखा सो ओकरा किन किन के दै छ आबद है। हां छी घर ए कहां छी आया छी कथि उमर कर छी दुनु मतारी बेटा हैं कथि करै छी हां ए छै कथि होय आइए एकटा बात कहू त हमरा कथि ओइ ना जे थैली में जे छल साड़ी त उ ककरा लागि छल केकरा लागि छल हां उ कैला से कोन बात छै उ ई कहै छै कि से ओकर सूरज के मम्मी के देलिए गा आ सूरज के दिमाग नाम के चीज नहीं है ओकरा कमी है जे ओकरा लगे हम देबै पागल नहीं त जे ई बात के तोर के हम नहीं देखलिए से ओकर बेटा कहलकै गा हैं दादी चुप कथि चुप हां उहे बेस्ट अरे देखी छी झापा भर दिन जी कर दे हां दुनु मतारी बेटा मिलके ओकरा कमी है हां वो तो सही है औरत नहीं तर खाली रही संख्या करी वो तो सही है लेकिन कुछ चीज नहीं है ओकरा कमी है रे बेवकूफ नहीं वही द्वारे हम घर में ना बैठ रहे खाली चौके चौके रह चुप दो केकर फोन केकर काट दे छोड़ दे फोन काट राय के न दई या तोरे कोनो शादी ये तो बिगाड़ने है सबके हां हम बिगाड़ने रही गाय के बाद तो कोनो के अथी के लागे जे कुछ कुछ कर ले तब ठीक न होई ठीक है जाओ बेवकूफ नहीं त रे केना तू झूठे कह देला उ तो गलत रही तो ना हम देखलिए दोनों कोई के पहन लिया सूरज बे कह चले जे तोरे पापा किन देलको केना बात सुना देले रे बात सुना देले गलत रही तो ना थोड़ी बोल सुन हमरा पर विश्वास नहीं होय ने हम जाय छी पढ़े आ तब तू पछाड़ी से आइए जाय छी हम बात त ठीक है ककर बात पर विश्वास करू नहीं करू सब ठीके छै जो जो हम आबै छी जो आइए अहाँ के कर दिला शर्म नहीं होइया कथि ला अपन बेटा के पढ़बै छी कि अपना पढ़ै छी अरे बेटा पढ़बला त पढ़ती ने कथि शर्म नाम के चीज ना कथि बाती है हे कथि बाते छी घर वाले के शर्म छै छी ए तोरा ये के घर को आबे के के कहल के हम कहली तू कहै छै कि जे हम तोरा पर लाज कर रहा त के घर के सामान निकल लगे हम कहलिया हां उंगली नहीं देखाओ ओखनी हम कह देलु बे माय के ले गेलिए हमरा निकाल घर से कत निकल बहुत या सटिया के बैठल छै हां लाज शर्म नाम के चीज नहीं छै हमरा घर त हल्ला नहीं मत जो अपना घर फटांगी शर्म नहीं छै चल घर ला के चल कहै छै कि घर वाला रहै छै बाहर में दोसर मर्द सबके त तोरा घर में के बाजार में गेल छलिया कथि कथि चल घर ला के देखे लोग सब की कर पर फुटा के अपना मौगी से संतुष्टि भेल दाल हमरा ल जे पढ़ो ना अपना बेटा के आ भर गांव हमर नाम घिनै लोग सब कथि कर की बात है तोरा त सब दिमाग तू तेने तो तेने करबो ना हैं की करबो तोरा चल चल प्रणाम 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 ई इशार कहे लायक नहीं छै एकरा प्रणाम प्रणाम न करू के भ गेलै बेटा तिया नहीं नहीं कुछ होय ना आइ त आइ घरे जाके ससारबै छोड़ू चलू चल जा भेंट कराबै छी चलू न कामे तेहन करे त पकड़ के नहीं लएते मास्टर के ई मास्टर है थोड़ी कामे तेहन करे त द्वारा पकड़ के ल जाए है तो गर्दन में गमछा लगा के घिसिया के लए छले काम एहन करते त नहीं ल जाता है।